नमस्ते, अपन इलाज चैनलमे सबके स्वागत हवे। आइ हम एगो वीडियो लऽ के आयल छी कि जकरा बहुत ज्यादा खोखी रहै छै, खाँसी रहै छै, खोखिते खोखिते की होइ छै, घेँट छिला गेल रहै छै, घेँट लाल हो गेल रहै छै, ओकर हम ओ इलाज हम कऽ रहल छी। एना करू, ओकरा घरेके उपचार छै, ओकरा ठीक हो जायत। 10 दिन 15 दिन कऽ के देखू वा एक हफ्ता तरी ओ ठीक होइके हइ। एहि वीडियोके पूरा देखू अहाँ। जेनाकि आदि भेलै, आदिके थुड़ि लेब आ पानके पत्ता, पानके पत्ताके मीचके ओकरा रस निकालि लेब। ओहि दुनूके रस निकाललाके बाद ओकरा की करब, हल्का आगिपर गरम कऽ देब। गरम कयलाके बाद ओहिमे मध मिसा देब। जेना आदि आ पानके पत्ताके गरम कयल जाइ हइ, महके कहियो नहि गरम कयल जाइ हइ। की इहो बात एगो बुझि लू, महके गरम कयलासँ ओ गरम कहियो नहि कयल जाइ हइ, ओ ऑटोमेटिक रहै छै। ओहिसँ आदि आ पानके पत्ताके दुनूके रस निकालिके आ ओकरा फेरो गरम कऽ लेब। गरम कयलाके बाद ओकरा मह से कनिका बेसिए मिला देबै, ओ हल्का तीत रहै छै आदि, ओहिसँ मह मिसाके ओकरा पीबै 2 टाइम वा 3 टाइम, सँझिया अनगुतिया आ बेरिया 3 टाइम देबै तऽ ओ ठीक होबे करतै। ओकरा उपचार कऽ के देखू, स्योर ठीक होतै।